कथी करै छियै? रतौली हो, देख नहि रहल छी मछली कए रहल छै से। हँ, तऽ एकोटा टूटै नहि, सरिया के तरू। ए, बकले छै कि? मछली जे तरेतै तऽ मछली टूटतै नहि, ई कोनो बात भेलै? है तऽ मछली टूटतै तऽ आदमी खेतै केना? मुँह से खेतै आओर केना खेतै? आ बेसी नमर नमर बोलबै या तऽ अहाँके कपार हम फाड़ि देबै, तऽ ई काम धाम छोड़ि कऽ हम सब चलि जायब। देखियौ तऽ, बाप रे बाप, नाश कर देलकै सब मछली के, सबके तोड़ देलकै। मछली है तऽ मछली के पीस ना लोग खेतै कि सारी टूटल ओहिसँ कोन लेना देना? तऽ मछली के तोड़लिए कथी ला से? बड़ा बुड़बक है, भुजाएगा तो टूटेगा नहीं। कैसे टूट जाएगा? नहीं टूटना चाहिए था। एक काम कर। हाँ। तू बैठ ओहिमे, देखी केना टूटे है। तू बैठ बैठ। ई की करै छियै? ए महाराज, देख नहि रहल छी, मछली मछली के अंडा के फ्राई कर रहल छियै। मछली के अंडो होइ छै की? अरे बुढ़वा के नहीं, जब मुर्गा के अंडा हो सकता है, खस्सी बकरी का अंडा हो सकता है, तो मछली का अंडा नहीं हो सकता है? बुढ़वा के नहीं। ए, एकटा काम करू, अहाँ चुपचाप चलि जाउ, आ नहि अहाँ बेसी नंबर नंबर करबै या लड़मे के काम छोड़ि छाड़ि कऽ हम चलि जायब। करै छी कहले। अरे, तो जो ने, तोरा के पूछे, जा। ला, हमरा छी ने। कथी? हाँ, 700 रुपया ला हमरा। नहीं, 700 रुपया नहीं, जा। ए, पाइयो नहि देबी आ मछलियो करवा देबी? अरे, सब काम करबी पूरा तब ने पाइ देबी। कहै छी ने, रबर रबर नहि कर, जो तऽ से। हाँ, ए, हाँ। हेलो। अरे, देखी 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 देखी, आबि गेलै फोन मालिक साहब के। अरे, बड़ा बुड़बक है तू यार। अरे, जल ले, उ देखी ने, ओने ध्यान दही ने। अरे, घर पर देख रहल छी, माथा पैती छै तऽ बतिया नहि सकै छै की हम? कथी लए बतियेबी? तऽ काम कर जाइ छी तऽ काम करबा ने। यौ भाईजी, ई की करै छियै यौ? तो नहीं मारने यार, रसगुल्ला बनबै छी। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ।